गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। 13म दिनके कथा दऽ रहल छी बाल बसन्तके। तऽ बाल बसन्तके कथा जे अइ से सुनू। एकटा बुढ़िया रहथिन, हुनका 6टा बेटा रहनि। 6टा बेटा रहनि तऽ सब पुतहु अमीर घरसँ आयल रहथिन आ छोटकी पुतहु बड्ड गरीब घरसँ आयल रहथिन। हुनकर नाम रहनि स्वासनी। स्वासनी बड्ड रहथिन हिलल मिलल आ बड्ड सुन्दर रहथिन। देहमे गुणो बड्ड रहनि, लेकिन देहमे गुणोके बावजूद इंसानके पाइ नहि रहै छै हाथमे, चाहे कोनो गुण नहि रहै छनि तऽ हुनका केओ नहि पूछै छनि। पैसावलाके लोकके कनि खरापो रहै छै तऽ लोक पूछै छै, तऽ ताहि दुआरे हुनका केओ नहि पूछनि। हुनका बुढ़िया जे रहनि से बड्ड दुःख दैन, नहि नीकसँ खाय ला, नहि नीकसँ पीबऽ ला, नहि हुनका पहिरऽ ला, नहि हुनका ओढ़ऽ ला, नीकसँ नहि देन। एक दिन स्वासनीके पेटमे भऽ गेलनि बच्चा आ हुनका खीर पूरी खाय ला बड्ड मोन करनि जे कनि खीर पूरी खैतहुँ, कनि खीर पूरी खैतहुँ, लेकिन ककरा कहथुन। लेकिन घरवलाके कहलखिन जे यौ हमरा खीर पूरी खायके बड्ड मोन करैए, हम अहाँके माय तऽ हमरा बना कऽ देत नहि। कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू। अपना मायके कहलखिन गे माय, से आइ हमरा खीर पूरी खायके मोन करैए, जे हमरा अपना घरवालीके हाथे से हमरा खेतपर खीर पूरी पठा दिहे। माय हुनकर छगायल रहनि। कहै छी जाके रही भावना जैसी प्रभु मूरत मिल तिन तैसी। हुनकर मोन छगायल रहनि। की केलखिन हँ, खीर पूरी बना लेलखिन हँ आ पुतहुके देलखिन हँ जे दऽ आबऽ लेल। पुतहुके कहलखिन एम्हर जी निकालू। जी निकाललखिन हँ, ओहिपर कार कौआ हुनका लिख देलखिन हँ, लिख देलखिन हँ आ पुतहु लऽ कऽ से खीर पूरी गेलखिन हँ। हुनकर घरवला कनि मनि खा लेलखिन हँ। कहलखिन ए स्वासनी, अहाँ बैसि कऽ खा लिअ। कहलखिन हम कोना खाउ, अहाँके माँ हमरा जी पर कार कौआ लिख देने अइ, ई हुनका देखायब तखन ने खायब। कहलखिन अच्छा ठीक छै। एकटा कहलखिन कतहु ताबे नुका कऽ धऽ दियौ आ मुँह धो कऽ आयब तऽ खायब, हमरा मायके देखा देबै तहन आयब तऽ खायब। कहलखिन ठीक छै। की केलखिन हँ, सभटा खीर पूरीके पलासक पातमे लपेट कऽ एकटा पीपरके गाछ छै, बड़का धोधर छै, ओहि धोधरमे धऽ देलखिन हँ आ स्वासनी गेलखिन हँ सास लगमे। सासके जीभ खोलि कऽ आ देखा देलखिन हँ। सास देख लेलखिन हँ तऽ कुलाचमन कऽ लेलखिन। एक लोटा पानि लऽ कऽ आ एलखिन हँ खीर पूरी खायके लेल। एतेक आशा लगेने छथिन, एलखिन हँ खीर पूरी खायके लेल। देखै छथिन ओहि पीपरके धोधरमे एकटा नागिन छलै, ओकरो पेटमे बच्चा छलै। सभटा चाटि पोछि कऽ ओ खीर पूरी खा लेलखिन हँ। आब एलखिन हँ स्वासनी, देखलखिन हँ तऽ हुनका कना गेलनि हँ जे कहियो कोनो चीज हमरा नहि भेटैए, आइ घरवला कहबो केलक हँ आ सेहो खीर पूरी हमर के खा लेलकै की जाने गेलियै। आशा जे लोकके लागल रहै छै से जे निराशा भऽ जाइ छै तऽ बड्ड दुखी लगै छै। स्वासनी एते नीक छलखिन हँ जे देखियौ की कहै छथिन, आशा भेल निराशा कंकड़ भेल पलाश, आ जेमर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। आशा भेल निराशा कंकड़ भेल पलाश, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। कहि कऽ एक लोटा पानि उझलि देलखिन हँ। नागिन जे छथिन ओहि धोधरमे से पानिओ पी लेलखिन हँ। कहलखिन देखियौ एकर हम खीरो पूरी खा लेलियै आ तखनो ई मनुष्य हमरा कोनो गारि नहि पढ़लक आ हमरा मनेबे केलक, जे कहियो काज लगतै नहि तऽ एकरा हम जरूर उपकार कऽ देबै। किछु दिन बीतल, नागिनके 2टा बच्चा भेलनि। एकटाके नाम पड़लनि बाल, एकटाके नाम पड़लनि बसन्त। बाल बसन्त एक दिन की केलखिन, नमहर कनि भेलखिन तऽ अथीमे खेतमे एलखिन घूमयके लेल। ओ जे छथिन ब्राह्मणीके पुतोहु, हुनका तऽ मारबे करनि पिटबे करनि सब दिन, हुनका के आदर करतनि। ओ गुआ फेकऽ ला खेतमे एलखिन हँ आ पथिया गुआ फेक कऽ पथिया झाड़ै छथिन कि ओ 2टा पौआ एकदमसँ भगैत भगैत एलखिन हँ हुनका सामनेमे। चरवाहा सब खेहारि रहल छनि हुनका मारऽके लेल। की केलखिन हँ, हुनका सामनेमे एलखिन हँ। स्वासनी देखलखिन हँ 2टा पौआके लहलह करैत, हुनका बड्ड दया लागि गेलनि हँ। की केलखिन हँ, चटसँ पथिया तरमे झाँपि देलखिन हँ। चरवाहा सब एलियै पूछऽ लए जे है आइ दऽ कऽ साँपक बच्चाके देखलहुँ हँ जाइत? कहलखिन हँ नहि, हम नहि देखलहुँ हँ एकोटाके साँपक बच्चाके जाइत। चरवाहा सब ओहिठुमसँ लौट कऽ चलि गेलखिन हँ। स्वासनी जहन चरवाहा चलि गेलखिन हँ तऽ सासनी कहलखिन बौआ आब अहाँ सब अपना अपना घर चलि जाउ, नहि तऽ अहाँके चरवाहा सब मारि देत। बाल बसन्त घरमे गेलखिन हँ, नहि किछु खाइ छथिन नहि किछु पीबै छथिन, एकदम उदास भऽ कऽ बैसल छथिन। माय पुछलखिन बौआ कथी नहि आइ दूध पीबै छी, कथी नहि किछु खाइ छी? कहलखिन हम नहि किछु खायब आइ। कथी लए? तऽ आइ हमरा एकटा ब्राह्मणीके बेटी बचेलथि हँ, नहि तऽ आइ चरबाहबासँ हमरा दुनू भाइके मारि दितै। कहलखिन अच्छा ठीक छै, आइ अहाँके बचेलथि हँ तऽ सत्य करू जे ओ कहियो हमरा कोनो चीज माँगत तकरा हम देबै। कहलखिन एक सत, दोसर सत, तेसर सत, अहाँके कहल जे नहि करै से 80 कुण्ड नरकमे पड़ै। जहिया अहाँ जे चीज माँगब से हम देब, जे ओकरा जे अहाँ कहब से करब। कहलखिन हँ ठीक छै। एक दिन ब्राह्मणीके बेटी जाइ छथिन, फेर खेतमे एलखिन हँ, गोआ फेकऽ लए ब्राह्मणी बेटीके पयरमे लपेट गेलनि हँ। कहलखिन हँ कि अहाँ माँगू की मँगै छी से। कहलखिन हँ सब चीज तऽ अहिए, हमरा 4 दिनके नैहर लऽ चलू, नैहर दिअ। कहलखिन ठीक छै, काल्हिखन हम अहाँके भाय बनिकऽ आयब, अहाँके लऽ कऽ जायब। कहलखिन अच्छा ठीक छै। सुहासिनी बड़ा नीकसँ ओहि दिन काज धन्धा सब करै छथि जे भाय तऽ हमर अयबे करत। कनी देरके बाद जहन दुपहर भेलनि हँ तऽ हुनकर भाय अयलनि हँ। कहै छथिन कि जे हमर नाम बाली अइ, हमरा हिनका छोटका भायके नाम बसन्त अइ। जहिया हमरा बहिनके दुरागमन भेलै तहिये हमसब जन्म लेलहुँ। हमरा सबके आवागमन नहि छलऽ, हमरा बहिनके जाय दिअ 4 दिनके लेल। आब सब कहै कि नहि जाय देबै, जे काज के करत, काज के करत। लेकिन फेर कते कहलखिन तऽ हुनकर बर जाय देबैला तैयार भऽ गेलखिन। सुहासिनी गेलखिन भायके संग, मनुष्यक रूप रहथिन धारण कऽ लेने, आ ओम्हर सबटा नाग नागिन मौसा मौसी जते रहथिन से धारहरमे घर दुआर कोठा सोफा बना लेलखिन आ सब मनुक्खक रूप धारण कऽ लेलखिन। लेकिन बासुकी राजा कहलखिन हम मनुक्खक धारण नहि करब, जे हम ओहिना रहब। कहलखिन ठीक छै, अहाँ हुनका किछु कटबनि तटबनि नहि। कहलखिन ठीक छै। सुहासिनी गेलखिन हँ, दुनू भाय बहिन तीनू भाय बहिनी कनि दूर गेलखिन हँ, बड़का धरहर छै, बड़का मोटके बियर छै, ओहिमे तीन गोटा घुसि गेलखिन हँ। गेलखिन हँ तऽ अन्दर कोठा सोफा किछुके कमी नहि छनि। सुहासिनी गेलखिन हँ ओहिठमन, हुनका कहलखिन बौआ अहाँ खाली भानस करू आ खेलाउ कुदाउ सब चीज करू, अहाँ दीप कनि लेसू। कहलखिन ठीक छै। सुहासिनी भानस भात करथिन आ खोरना हटा कऽ चूल्हि पाछमे जे ओ रहथिन अथी बासुकी नाग बैसल, हुनका की करथिन एना कऽ धऽ देथिन, हुनकर देह जरि जानि। सब दिन कहथिन देखू तऽ अहाँ बेटीके बना कऽ लेलहुँ हँ, हमर सब दिन देह जरि जाइए। कहलखिन की करबै, बेटी अइ अहाँके, बेटी जखने जनमै छै तखने बापके सिरपर एते भार भऽ जाइ छै। फेर की करथिन सुहासिनी भानस करथिन, नीक नीक चीज नीक नीक पकवान सब बनाकऽ सुहासिनी सबके खेलेथिन। की करथिन एक दिन फेर एना कऽ दियठ जानि कऽ हुनका एना कऽ छत्र करने रहथिन, चक्र मारि कऽ बैसल, हुनका चक्रपर माथपर सब दिन कऽ दिया जे रहथिन से धऽ देथिन, हुनकर कपार जरि जानि। सब दिन एक दिन भेल, 2 दिन भेल, 3 दिन भेल, 4 दिन भेल, सब दिन जाथिन कहऽ नागिनके जे देखू एकरा हम डसि लेब, नहि तऽ हमरा ई सब दिनके माथपर धऽ दिअ, हमर कपार जरि जाइए से बताउ। कहलखिन आहा नहि डसियौ, ई अहाँके बेटी छै तऽ बड़का कलङ्क लागत। से देखू जखने बेटी जनमै छै तखने बापक कपार जरि जाइ छै। बापके होइ छै जे केकरा घरमे देबै, नीक लोक सङ्गे विवाह हेतै कि नहि हेतै, गरीबमे हेतै कि अमीरमे हेतै। जनमिते बेटीके सिरपर 100 भार भऽ जाइ छै। अहाँके ओ बेटी थिक, अहाँ की करबै, जरि गेल कपार तऽ जरि गेल, की करबै, 2-4 दिन आरो रहऽ दियौ। तऽ हँ 2-4 दिन अहाँ रखियौ, नहि तऽ हमरा मनुक्खक 36के आँकड़ा अइ, लेकिन ई मनुक्ख बड्ड नीक अइ, हमर कपार सब दिनके जरा दे, लेकिन एकर स्वभाव नीक छै। कहलखिन की करबै से आइ अहाँ हिनका कहुना कऽ कऽ माफ कऽ दियौ, 2-3 दिनके बाद एकरा विदा कऽ देबै तऽ हुनका ससुरामे जाकऽ अहाँ किछु करबै से हमरा कोनो मतलब नहि अइ। एखन हमर सन्तान अइ, हमर एखन बेटी अइ, हमरा अथी बेटा सबके बहिन अइ, हिनका नहि किछु करी। कहलखिन ठीक छै। ए मस्त की केलखिन हँ, नागिनके 2-4 दिन सुहासिनी रहलखिन हँ, बड़ा नीकसँ रहलखिन हँ। 5म दिनमे कपड़ा लत्ता गहना गुड़िया भार दोर साँठ राज जते बेटीके चीज होइ छै सबटा लऽ कऽ हुनका विदा केलखिन हँ। भाय हुनका दऽ अयलनि हँ आ बेटीके सिखा देलखिन हँ, बौआ गे जे घरमे सब काज धन्धा कऽ लिहे, जहन सुतऽ जइहे तऽ दीप जे मिझबिहे तऽ ई फकरा सिखा दै छियौ से सब दिन रातिके पढ़ि कऽ सुतिहे। बुझलखिन नाग, नाग तऽ डसिए लेतै ओना। कहलखिन कहू कोन फकरा। दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग भरू नागिन भरू पाँचो बहिनी बिसर भरू बाल बसंतन भैया भरू खोना मोना मामा भरू बासुकी राजा बा भरू बसकाइन रानी माय भरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलू नमस्ते नमस्ते। ई सब दिन तो फकरा 3 बेर पढ़ि कऽ आँचरसँ दीप मिझबिया। कहलखिन ठीक छै माय, अहाँ कहलहुँ से करब। भाय लऽ कऽ गेलनि, बहिनके एते भार दौड़ देखलकनि, बुढ़िया हुनका स्वागत भागत केलक। रहऽ लागल। सब दिनके की करथिन से रातिमे सुतऽ लगथिन तऽ इहे फकरा पढ़थिन, दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग भरू नागिन भरू पाँचो बहिनी बिसर भरू बाल बसन्तन भैया भरू खोना मोना मामा भरू बासकी राजा बाप भरू बसकाइन रानी माय भरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। हुनका सिखा देने छलखिन हँ। सब दिनके जाथिन दीप मिझाबऽ कालमे इहे फकरा पढ़ि कऽ सुतथिन। बासुकी नाग सब दिन जानि हुनका डसऽके लेल। सब दिन जे ई फकरा सुनथिन तऽ कहथिन बाप रे बाप, ई तऽ हमरे सब खानदानके मना रहल अइ, ई मनुख अइ कि बेटी बनिकऽ गेल हमर बेटी अइ, की करू आइ नहि डसब, लौटिकऽ चलि जाइ छै। फेर दोसर दिन आबथिन, दोसर रातिमे फेर उहे दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग भरू नागिन भरू पाँचो बहिनी बिसर भरू बाल बसन्तन भैया भरू खोना मोना मामा भरू बासुकी राजा बाप बरू बासकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई जखने सुनै छथिन बासुकी नाग कहै छथिन कि जे ई तऽ हमरे खानदानके सभटाके मनबैए। 3 दिन एलखिन, तीनू दिन हुनका डसल नहि पार लगलनि हँ। बड्ड तामस चढ़लनि, की केलखिन हँ जाकऽ हुनका सासके डसि लेलखिन हँ आ हुनका दुआरिपर 3 बेर नाङ्गरि पटकि देलखिन हँ। आब तऽ स्वास्नीके घरमे धने धन मण्डल भऽ गेलनि हँ, मारे सोना रुपैआ घर दुआर सब चीज भऽ गेलनि हँ। आ तखन बासुकी नाग गेलखिन हँ अपना घर, कहलखिन हँ डसि लेलनि स्वास्नीके, कहलखिन हम कोना डसियै, बाप रे बाप ओ तऽ हमरे पूरा खानदानके मना रहल अइ, हमरे लोकनिके मना रहल अइ, कोना कऽ डसियै, ओकरा हम बेटी मानि लेलियै यऽ आ ओकरा सासके डसि लेलियै यऽ, ततेक धन सम्पत्ति ओकरा देलियै यऽ जे कहियो ओकरा ताकऽके फर्क नहि पड़तै आ ओकरा केओ दुःख नहि देतै। कहै छथिन नागिन बुझि गेलियै जे बेटीके रस केहन होइ छै, यौ बेटा बेटी बड्ड प्रिय लोकके होइ छै। ई कहि कऽ आ की केलखिन हँ, आ भोर भेलैए सासके देखलकनि हँ मरल आ स्वास्नीके मारे धन सम्पत्ति। लोकसभ कहलखिन हँ सास एकर कहियो नीक नहि बात एकरा कहलकै, ताहि दुआरे सासके साँप डसि लेलकैए आ एकरा नैहरसँ एतेक धन सम्पत्ति देलकैए, एतेक धन सम्पत्ति भऽ गेलनि हँ। जखन सुतऽ लागब तऽ जनमे जय नाम करब, आस्ति मुनि आस्ति मुनि करब, कहब आब हे साँप कीड़ा सब भागि जायत, जतेक साँप गोजर कीड़ा रहत दीप दिफारा पढ़ब आ तखन कहबै आस्ति मुनि आस्ति मुनि हे जनमे जय हमरा सबके रक्षा करब आ सबके रक्षा करब। आ तखन जखने ई बजबै तऽ जतेक साँप गोजर रहत से सब भागि जायत। कहै छै लोकके जेहन भावना रहै छै तेहने होइ छै। ककरो प्रति गलत भावना नहि करी, ककरो प्रति गलत नहि सोची। हम ककरो नीक नहि कऽ सकबै तऽ हम अधलाह किया कहब करबै, हमरा कोन जरूरत अइ अधलाह कहि कऽ। कहै छै फूल नहि बनि सकब तऽ हम काँटो कैला बनबै, हमरा कोन जरूरी ककरो अधलाह करऽ लए। ताहि लऽ कऽ अपने सबके एहि वीडियोसँ की सीख भेटल से अपने सब कहब। आ एहि वीडियोमे इएह छलए, 13 दिनके कथा इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ कहब जरूर, बिसरब नहि, कहब जरूर। हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी। कतेकके हमर कथा नहियो नीक लगतनि ओहि लए कोनो बात नहि छै, जिनका नीक लगतनि से जरूर सुनब आ हमरा आगाँ बढ़ाबैके कोशिश करब। जय मिथिला, जय माताजी।